अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। देखियौ, कते लोकके गौरी नहि छनि तऽ अदृष्ट पूजा हेतनि। सबसँ पहिले गौरियेके पूजा होइ छनि। गौरी गणेशके पहिले पूजा भेल, तखनो कोनो पूजा हैत। तऽ अहाँके पासमे गौरी नहि अइ तऽ बड़के पातपर सिन्दूर लऽ कऽ जायब जे पूजा करय लए, ओहीपर गौरीके मन्त्र लऽ लेब, गौरीके मन्त्र पढ़ब आ ओहि पातेपर हुनका नामसँ पूजा करब जे गौरीके मन्त्र अइ से आ तब सिन्दूर लगेने जायब। 3 बेर पूजा करब, 3 बेर सिन्दूर लगा लेब। जहन पूजा भऽ जायत तऽ हुनका आँचरसँ झँपने रहब, हुनका उघारि कऽ आ नैवेद्यके साथ हुनका उसरगि देब आ उसरगि कऽ ओहिके गौरीके पातवला जे रहत से हुनका जे बड़के पेड़ रहत ताहिठमन जा कऽ हुनका धऽ देबनि आ कहबनि, हे गौरी माता, हम अदृष्ट पूजा अहाँके केलहुँ हँ, जतेक अहाँके दृष्टिमे हमरा फल भेटत ततेक हमरा दृष्टियोमे फल भेटत। लेकिन बिना गौरी पूजने अहाँ अथीमे बड़मे जल नहि देब। पहिले गौरीके पूजा कऽ लेब, तखने बड़मे जल देब। बड़मे गौरी जिनका नहि छनि, बियाहुती गौरी सभे साल पुजाइ छनि। तकर बाद पार्वतीके गौरी लोक रखलक, कोनो तीर्थ धामपर गेल आ गौरी उठा कऽ लऽ आयल, गौरी कीन ओहिठमनसँ लऽ आयल। भोला बाबाके बाबाधामसँ जा कऽ, गङ्गासँ जा कऽ, जनकपुरसँ जा कऽ लोक गौरी लाबि कऽ गौरीके सफरीमे धऽ कऽ पूजा कयलक। देखू, गौरीके पूजा अपना हिन्दू समाजमे, ताहिमे मैथिलमे, अहाँके ब्राह्मणमे, कायस्थमे, एहि सभमे गौरीके पूजा करबे करै छथि। बिना गौरी पूजने लोक खाइए नहि। आब इहो तऽ लोक बुझो तऽ अपने सबके कहि देलहुँ, अदृष्ट पूजा करब लेकिन गौरीके पूजा जरूर करब। जय मिथिला, जय माताजी। एहि वीडियोमे इएह अइ।